आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही स आही सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी स यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। मनुख जाति के आश पुरौलो। मनुख जाति के आश पुरौलो। एहन पावन ने हमरा से कैलो। एहन पावन ने हमरा से कैलो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही स आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब प्रकाशनक पोथी के 14 अध्याय तकर 13 पद सँ लऽ कऽ 18 पद के देखब। एहिठाम पुनः एकटा पद अछि जे हमरा सभक दिन में अनैत अछि, अर्थात आन ठाम लऽ जाइत अछि। ई निश्चित रूपेण ई अपन संरचना के पूर्णतः एम्हर ओम्हर कऽ दैत अछि। ई पद मात्र महाकलेशक कालक दिस इशारा करैत अछि। आ पुनः हम स्वर्ग सँ एहि स्वरक सुनलहुँ है, लिखू जे मृतक प्रभु में मुए छथि ओ आब सँ धन्य छथि। आत्मा कहैत छथि, हाँ, किएक तो अपन समस्त परिश्रम सँ विश्राम पौताह और हुनक काज हुनका संगे भऽ जेतनि। प्रकाशनक पोथी 14 अध्याय तकर 13 पद में एहि बातक बाजल जाइत अछि। एतद महाकलेशक संत सब दुनू 1,44,000 और ओ सब जिनका विषय में जे सब गैर यहूदी छलाह हुनक संख्या गुप्त छनि, ओ नहि बताल गेल अछि। ओ सब ओहि काल में बचावल जेताह। ओ सब अपन प्राण प्रभु यीशु मसीह के लेल न्योछावर करऽ जा रहल छथि। ओ सब मसीह के लेल शहीद होमऽ जा रहल छथि। महाकलेशक काल में ई तऽ नीक रहत। मुनाय अर्थात जिये सँ मुनाय नीक रहत। ओहि काल में ई पद हुनका सभक आश्वासन आ आराम दुनू देतनि और हुनक काज हुनक अनुसरण करतैक। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम पवित्र पोथीक अध्ययन में देखैत छी। ओ सब अपन दुख सँ आराम करताह और हुनक काज हुनका पाछाँ करतैक आ प्रभु हुनका सभक हटा देतैक। आ जेना कि हमरा कहल गेल छल, ई तऽ परमेश्वरक संतक वचन आ आरामक कालक नहि अछि, आ नहि तऽ ई हमर देशवासीक लेल अछि। प्रभुक एकटा दास अपन देशक प्रति एहि बातक कहैत छथिन। आ जेना कि हम देखलहुँ हेँ, किएक तऽ हमरा में सँ बहुत लोक एहि बातक लेल मोलाह। हम तो वएह अनुभव करैत छी जेना कि संत पौलुस कहैत छथि। फिलिपियो पोथी 1 अध्याय के 23 पद सँ लऽ कऽ 26 पद में अहाँ एहि बातक अनुसरण कऽ सकलहुँ हैं, एहि बातक देख सकलहुँ हैं। किएक तऽ हम दुनू के बीच आधर में लटकल छी। जी तऽ चाहैत अछि जे कुछ कऽ कऽ मसीह के लग में जा रहलहुँ हैं, किएक तऽ ई बहुते नीक रहत, अर्थात बहुते नीक अछि। मुदा देही में रहनाइ अहाँक कारणे और आवश्यक अछि। एतद जे हमरा हिनक भरोसा अछि, एतद हम जानै छी जे हम जीवित रहब, मुदा सभक संगे रहब, जाहि सँ अहाँ विश्वास में दृढ़ होइत जाउ और ओहि में आनंदित रहू। और जे घमंड अहाँ हमरा विषय में करै छी ओ हमरा पुनः लग जाय सँ, अर्थात हमरा पुनः लग जाय सँ मसीह यीशु में बेसी बढ़ जायक। एहि बातक अहाँ देख सकै छी फिलिपियो पोथी तकर 1 अध्याय के 23 पद सँ लऽ कऽ 26 पद में। हम व्यक्तिगत रूपे एहिठाम आर किछु बरख तक एहि बातक देखै छी, परमेश्वरक वचनक शिक्षा देबऽ चाहै छी और हम स्वर्ग में बहुत शीघ्रता में नहि जाय चाहै छी। प्रभुक एकटा महान भक्त एहि बातक बाजै छथिन। पुरना किस्सा हमर विचारधारा के व्यक्त करैत अछि। एकटा लड़का हमर प्रक्षेत्र में बहुत बरख पहिने एक राति में कलिसिया में गेलाह। कने ध्यान दऽ कऽ सुनियौ, प्रभुक दास अपन एहि गवाही के दऽ रहल छथि। प्रचारक हुनका से पूछलनि, अहाँ में से कतेक लोक स्वर्ग में जाय चाहैत छी? सब केओ उठौलाह हाथ, मुदा ई लड़का ओ अपन हाथक ऊपर नहि उठेलथि। प्रचारक हुनका तरफ देख कऽ बाजलखिन, हे पुत, की अहाँ स्वर्ग नहि जाय चाहैत छी? निश्चय, लड़का उत्तर देलनि, मुदा हम सोचैत छी जे अहाँ तऽ आजुक राति में मान लियौ कि बड नीक सँ रहब, मुदा काल्हि की होयत? हम चाहैत छी कि अखन आर किछु दिन एहि संसार में रहि कऽ प्रभुक सेवा करी। हम बड भार दऽ कऽ ओहिठाम ओहि राति में नहि जाय चाहैत छी, तऽ ई बात नहि भऽ सकैछ। मुदा हमरा तऽ एहिठाम रहि कऽ जतेक भऽ सकैछ हुनक सेवा करऽ के इच्छा अछि, किएक तऽ हम बड शीघ्रता में मुँह नहि चाहैत छी। मुदा हम महाकलेशक काल में ई कथा कने उल्टा भऽ कऽ जाइत छी। ओ सब तऽ बड धीरज के साथ एहिठाम छथि। अर्थात एहिठाम एकटा धीरजो के विषय में बताओल गेल अछि कि बहुत धीरज वाला लोक छथि जे ई चाहैत छथिन कि हम प्रभुक संगे आर बेसी एहिठाम रही आ हुनक सेवा करी। दुख में रहता आ जौं अहाँ सब शहीद भऽ जायब तहन ई बड अद्भुत बात होइत। ओ मुअल सब बड आशीषित छथि जे प्रभु में मुअलाह। ओ तऽ हुनका सभक इनाम देबऽ जा रहल छथि, किएक तऽ ओ सब बड प्रभुक संगे ईमानदार छलथि। हाँ, अहाँ देखब जे ई पद अंत्येष्टिक लेल बड उचित नहि अछि, विशेष कऽ कऽ एकटा धनिक मनुखक लेल जे जिंदगी भरि अपन प्रयास अर्थात अवस्था में रहि कऽ खाली एहि बातक के चिंता कयलथि कि कोना कऽ हम सरकार के कर नहि दिएक आ कोना कऽ बेसी से बेसी धन कमाबिएक। अर्थात हुनक उपयोगिता धन कमेबा मे छलनि। एकटा धनिक मनुख अंत्येष्टि में कयल गेल एहि बातक नहि बुझताह। एकटा एहन मनुख में जे अपन बाड़ी में धनक अवस्था में बढ़ल छलाह, अर्थात जिनका कोनो बातक तकलीफ नहि छलनि, ओ आरंभे सँ बहुत नीक अवस्था में अपन जिंदगी के बिताबैत छलखिन, तऽ हुनका एहि बातक की खबर रहतनि? ओ कहियो वास्तविक काज में अपन एको अंगुरियो के नहि उठौने छथि। ओ आराम तलबी में अपन टाका के गमौने रहथि। हुनका लग में बहुत पाय रहनि आ हुनक एहि बातक बदला देबऽ के रहनि। एहिके बादो प्रचारक एहि पदक सब लोकक प्रयोग कयलथि। ई तऽ परमेश्वरक वचनक बड तगड़ा बेइज्जती अछि। मृत्यु तऽ हुनका सभक लेल बहुत बहुमूल्य होमय जा रहल छनि जे महाकलेशक काल में रहैत छथि। मुदा हमरा सभक समाज में जे रहैत छथि ओहि संत सभक लेल नहि, आ जाय में ओ संभवतः आराम सँ रहैत छथिन, किएक तऽ हुनक काज हुनक पाछाँ करतेक अछि। ध्यान देब जे ओ सब अपन अपन काजक लेल इनाम पाओता, एहि बातक विषय में एहिठाम बतावल गेल अछि, अर्थात बतावल जा रहल अछि। धीरज आ काज एहि काल में परमेश्वर केकरो हुनक काजक लेल नहि बचाबैत छथि, मुदा ओ हमर काजक लेल इनाम दैत छथि। हमरा तऽ काज वएह थिक जेना कि एहि बातक लऽ कऽ ओहिठामक लऽ कऽ अछि। एहिठाम बान्हि कऽ तकरा एहि तरहसँ लऽ कऽ ओहिठामसँ लऽ कऽ एम्हर ओम्हर कऽ दिएक। ओ मसीह के आरामक लेल प्रतीक्षा कऽ रहल छथि। दोसर गप में ओ मसीह के दोसर आगमनक लेल बड आराम से प्रतीक्षित छथि। आब हमरा लोकनि कने कटनीक दिस ध्यान लऽ जायब, जाहि बातक हमरा लोकनि एहिठाम प्रकाशनक पोथी 14 अध्याय के पद 14 में देखैत छी। हम नजर कयलहुं हैं आर देखियौ कि एकटा उज्जर मेघ अछि और ओहि मेघ पर मनुखक पुतक जकाँ केओ बैसल छथि, जिनका माथा पर सोनाक मुकुट और हाथ में चोखा हसुआ छनि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम पद 14 में देखैत छी, अध्याय भेल 14। हम देखलहुं हैं आ नजर कयलहुं हैं, एहिठाम जोर देवल गेल अछि जे यूहन्ना एहिठाम खाली सुनऽ वला नहि मुदा देखऽ वला सेहो छथि। एकटा उज्जर मेघ आर ओहि मेघक मनुखक पुतक जकाँ केओ बैसल छथि, अर्थात ओहि मेघक ऊपर केओ मनुखक पुतक जकाँ बैसल छथिन। ओ शायद प्रभु यीशु मसीह छलाह। मेघ तऽ एहि बातक पहिचान एकटा चिन्ह अछि और तकरा बाद मनुखक पुतक चिन्ह दिखाई पड़ल और तहन एहि धरती पर समस्त गोत्रक लोक दुखी भेलाह आर ओ सब तहन मनुखक पुत के आबैत देखलाह। मत्ती रचित सुसमाचार तकर 24 अध्याय के 30 पदक अहाँ कने देखियौ। एहिठाम एहि तरह बताल गेल अछि, आ तहन मनुखक पुतक चिन्ह स्वर्गे में दिखाई पड़त आर तहन धरती पदक समस्त कुलक लोक छाती पीटताह आर मनुखक पुतक बड पैघ सामर्थ्य आर ऐश्वर्यक संगे सरंग पर मेघक ऊपर आबैत देखता। मत्ती रचित सुसमाचार तकर 24 अध्याय के 30 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। हम विचार करै छी जे ओ मेघ सीमाना मेघ अछि आ जे स्वर्गक चिन्ह के बताबैत अछि। दोसर गप में हमर विचार अछि जे ओ मेघ सकीना मेघ छल आ जे स्वर्गक चिन्ह के विषय में बताबैत अछि। हुनक माथा पर सोनाक मुकुट छनि आ बाद में एहि बातक सत्यापन होइत अछि जे ओ तऽ प्रभु यीशु मसीह छलाह, ओ प्रकाशनक पोथीक नायक थिकाह। हमर मित्रवर, अहाँक एहि पोथी सँ हुनक वास्तविक तस्वीर के लेबाक अछि। ओ एकटा राजाक रूप में देखाई पड़ैत छथि, ओ एकटा भविष्यवक्ताक रूप में वा पुरोहितक रूप में देखाई पड़ल छलाह। हुनक कार्यालय एहि धरती पर सर्वदा एकटा राजाक रूप में रहतनि। एकटा तेज हथियार ओ दुष्टक न्याय करबाक लेल करऽ जा रहल छथि। एहि बातक हमरा लोकनि प्रभु के एकटा दास जे अपन पोथी हुनका विषय में लिखने छथि, एहि बातक ऊपर कने ध्यान देबाक अछि। ओ केओ कियाक नहि रहैक, विशेष कऽ कऽ जिनका विषय में एहिठाम जिक्र कयल गेल छनि ओ हसिया शब्दक प्रयोग अछि, जे पवित्र पोथी में 12 बेर एहि हसिया शब्दक प्रयोग कयल गेल अछि, जकरा हमरा लोकनि कचिया कहै छी, जाहि सँ कोनो वस्तु काटल जाइत अछि। बहुत लोग एहि शब्दक प्रयोग हसुआ के रूप में करैत छथि। ओहिमे सँ 7 बेर ओहि शब्दक प्रयोग एहि प्रकोष्ठ में कयल गेल अछि। आर तकरा बाद हमरा लोकनि देखै जे तेज शब्दक प्रयोग भेल अछि से 7 बेर एहि प्रभाग में कयल गेल अछि आर 4 बेर एहि हिस्सा में कयल गेल अछि। आ पुनः और एकटा स्वर्गदूत मंदिर सँ निकसि कऽ हुनका सँ जे मेघ पर बैसल छलाह पैघ शब्द सँ शोर पाड़ि कऽ बजलाह, अपना हसुआ लऽ कऽ लवनी करू, किएक तऽ लवनक काल आबि गेल अछि। एतद जे धरती के खेती पाकि चुकल अछि। एतद जे मेघ पर बैसल छलाह ओ धरती पर अपन कचिया के लगौलाह और धरती के लवनी कयल गेल। प्रकाशनक पोथी 14 अध्याय तकर 15 आ 16 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। आर एकटा स्वर्गदूत मंदिर में सँ भरेलाह आ ओ बड ऊंच स्वर में बजलाह जे मेघक सिंहासन पर बैसल छलाह, ओहि कचिया के पठा दियौक, किएक तऽ कटनीक काल आबि गेल अछि, किएक तऽ धरती परहक काल आबि गेल अछि, ओ सूखि गेल अछि। आर जे मेघ में बैसल छलाह ओ अपना कचिया के धरती के लगौलाह आ धरती के कटनी कयलथि। एतद धरती के कटनी कयल गेलैक। ओहि कचिया के पठा के काटू, ई बात एहि धरती पर मनुखक न्यायक दिस लऽ जाइत अछि वा मनुखक जे न्याय होइत तकरा दिस इशारा करैत अछि। आ जेना कि हमरा लोकनि जोर कऽ के आगि जरा दैत छी अंगीठी में, एहि बातक एहि तरह दुनियाक अंत में कयल जेतैक। एहि बातक अहाँ देख सकलहुँ हैं पवित्र पोथी के एहि अध्ययन में। आर यह दुनिया अंत भऽ जेतैक आर यह दुनिया के अंत भऽ जकैत। आ मनुखक पूत अपन स्वर्गदूतक पठौताह आर ओ सब राज में समस्त प्रकारक के चीजक जायबातक आवश्यकता अछि जोर करतैत आ तकरा बाद ओ एहि बातक आगि में दऽ कऽ ओ तकरा जोर कऽ कऽ ठीक करताह। एहि बातक अहाँ देख सकलहुँ हैं मत्ती रचित सुसमाचार तकर 13 अध्याय के 40 पद से लऽ कऽ 42 पद में। एतद जेना जंगली दाना बटोरल जाइत अछि आर जरावल जाइत अछि, ओही तरह जगतक अंत में होइत मनुखक पूत अपन स्वर्गदूत सभक पठौताह आ हुनक राज में से सब ठोकरक कारण आर कुकर्मक करऽवला के जोर करताह और हुनका आगक कुंड में डालल जेतनि, जतऽ काननाइ और दांत पिसनाइ होइत। मत्ती रचित सुसमाचार तकर 13 अध्याय 40 पद से लऽ कऽ 42 पद में अहाँ एहि बातक देख सकैत छी। मत्ती रचित सुसमाचार में कटनी के विषय में बड किछु बताल गेल अछि जे विश्वासी लोकक कथा के कहैत अछि। हमरा लोकनि जानै छी कि पवित्र पोथी बाइबिल में बहुत ठाम कटनी के विषय में बताओल गेल अछि। पवित्र पोथी के एहि आखिरी पोथी में अर्थात प्रकाशनक पोथी में सेहो हमरा लोकनि एहिठाम कटनी के विषय में देखै छी। और विश्वासी सभक मजबूतक लेल अर्थात हुनका सभक मजबूतीक लेल प्रार्थना करबाक आवश्यकता छनि, किएक तऽ कटनी केनाइ सामान्य विश्वासीक लेल ओतेक आसान नहि अछि। दोसर गप में कटनी कयल गेनाइ जे एकटा सामान्य विश्वासी छथि हुनका लेल ई आसान काज नहि छनि। आजुक युग में विश्वासी सब मजबूतीक लेल प्रार्थना कऽ रहल छथि, हुनका एहि बातक आवश्यकता सेहो छनि। ई तकरा बाद हमरा लोकनि एहि बातक मत्ती रचित सुसमाचार तकर 13 अध्याय के 3 पद में देखैत छी। आर ओ अपन दृष्टांत में बहुते कथा के बजलथि। एकटा बौग करऽ वाला बीज बौग कऽ के लेल निकसलाह। दोसर गप में आरो अपन दृष्टांत में बहुते कथा के बाजलथि। एकटा बौग करऽ वाला बीजक बौग करबाक लेल निकसलाह। मत्ती रचित सुसमाचार तकर 13 अध्याय के पद 3 में अहाँ एहि बातक देखै छी। ई तऽ आजू के मसीही लोकक एकटा तस्वीर अछि। प्रभु यीशु मसीह मनुखक पूत थिकाह, ओ तऽ थिका जरूर और ओ तऽ बीज थिकाह। ओ तऽ हमरा सभक सत्यक वचन छथि। ओ प्रभु के महिमा के विषय में बताबैत छथि। ओ संसार में बीज खोजि रहल छथि और आब एक रोज खेती होमय जा रहल अछि। मुदा ओ तऽ युगक अंत में आयत। अहाँ और हम तऽ आजुक दिन में छी, मुदा आजुक दिन में हमरा सब गोटे के एहि बातक लेल तैयार रहबाक जरूरत अछि। कटनी के व्यवसाय में नहि लगाओल जाइत अछि। हमरा सभक काज अछि जे हमरा सब बीजक देखाबी, या अछि हमर व्यापार। और यह कारण अछि जे हम प्रतिफलक लेल चिंता नहि करै छी। हम तऽ श्रोताक लेल बड़ चिंतित छी। हम तऽ अपन सर्वोत्तम प्रयास परमेश्वरक वचनक देबऽ में कऽ रहल छी। किएक तऽ बीजक रोपनाइ हमर काज अछि। हम संख्यात्मक लेल गिनतीक लेल चिंतित नहि छी जे कतेक लोक प्रभुक राज्य में शामिल भेलाह, जे हमर सेवाक द्वारा कतेक लोक प्रभुक राज्य में शामिल भऽ रहल छथि वा भऽ चुकल छथि। हम तऽ बस बीजक रोप रहलहुँ हैं। मसीह तऽ वएह थिकाह जे खेती के कटनी करऽ जा रहल छथि, किएक तऽ जगतक अंत में न्याय होइत। यह तऽ तस्वीर अछि जे हमरा सभक प्रकाशनक पोथी में देवल गेल अछि। एहि बातक एहिठाम बड़ स्पष्टताक साथ बताओल जाइत अछि। ध्यान दियौक, पुरना नियम में परमेश्वरक निर्देशन जे ओ अपन पुतक देने छलाह। भजनक पोथी तकर 2 भजन 7 पद से लऽ कऽ 9 पद में हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। हम ओहि वचनक प्रचार करब जे यहोवा हमरा सँ कहलनि, अहाँ हमर पूत अछि, आजुक दिन सँ हमरा सँ उत्पन्न भेल छी। हम अहाँ सँ मांग अर्थात हमरा सँ मांगियोक और हम जाति जातक लोकक संपत्ति होयबाक लेल और दूर दूर के देशक अहाँक निज भूमि बनबाक लेल दऽ देब। अहाँ लोहाक डंडा सँ टुकड़ा टुकड़ा करब, अहाँ कुम्हारक बासनक समान ओकरा चकनाचूर कऽ देबेक। भजनक पोथी 2 भजन आ तकर 7 पद से 9 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। ई बात बड प्रभु यीशु के प्रथम आगमन पर भेल छल। हमरा लोकनि जानै छी कि ई कथा वा ई घटना प्रभु यीशु मसीह के आगमन पर भेल छल। ई नहि तऽ सेवक वाला पाठ्य नहि अछि, मुदा तहन ई कहिया होइत एहि बातक विषय में हमरा लोकनि एहिठाम देख रहलहुँ हैं। ई तऽ प्रभु यीशु मसीह के दोसर आगमन पर एहि धरती पर होइत। ओहि काल में ओ न्याय करबाक लेल औताह। मत्ती रचित सुसमाचार तकर 13 अध्याय के 39 पद में हमरा लोकनि एहि बातक देख सकैत छी। आ जे शत्रु तकरा बौग केने रहैक ओ तऽ शैतान छल। कटनी जगत के अंत में अछि आर ओ कटबाक लेल स्वर्गदूत थिकाह। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम 13 अध्याय के 39 पद में देखैत छी। कटनी करबाक काल आबि गेल अछि। एतद आजुक दिन में बीज के बौग अर्थात आजुक दिन में बीज के बौग कऽ दियौक, जाहि सँ बचल लोक प्रभु यीशु के अपन उद्धारकर्ताक रूप में ग्रहण करैत। एहि बातक पक्का विश्वास राखियौ कि जाय बीज के अहाँ बौग कर रहलहुँ हैं ई कोनो अनेरेक नहि अछि, कोनो अदलाह नहि थिक। एकर बहुत महत्व अछि आ एकर महत्व के केओ कम सेहो नहि कऽ सकैत छथि। प्रभु यीशु के सुसमाचारक लेल कऽ देबनि, अर्थात प्रभु यीशु मसीह के सुसमाचारक लोकक दऽ दियौक, जाहि सँ परमेश्वरक आत्मा हुनका जिंदगी में उतरनि आर हुनका जिंदगीक सबटा प्रश्न हुनका भेटनि। यह बात आजुक दिन में हमरा लोकनि पवित्र पोथी के अध्ययन में सीख रहल छी। कटनी के काल पूर्ण नियम में तऽ व्यक्त छल, अर्थात व्यक्त कयल गेल अछि। कचिया के आ तकर खबासक दियौक, किएक तऽ कटनीक फल फसल तैयार अछि। दोसर गप में कचियाक तैयार कऽ लियौ, किएक तऽ कटनीक फल फसल तैयार अछि। योएलक पोथी तकर 3 अध्याय 13 पद आ 14 पद में हमरा लोकनि एहि बातक देख रहलहुँ हैं। कचिया लगाउ, किएक तऽ खेत पाकि गेल अछि। औं दाखक दानियोक, किएक तऽ भरि गेल अछि। रसकुंड उमर लागल अछि, किएक तऽ ओकर बुराई बहुत पैघ अछि। आ तहन निपटाराक तराई में भीड़क भीड़ अछि, किएक तऽ निपटाराक तराई में यहोवाक दिन नजीक में अछि। एहि बातक अहाँ देख सकलहुँ योएलक पोथी तकर 3 अध्याय तकर 13 आर 14 पद में। अब अगला पदक हमरा सबक देखब। आ पुनः और एकटा स्वर्गदूत ओहि मंदिर में सँ निकसलाह जे स्वर्ग में अछि, आर हुनक लग सँ सेहो चोखा कचिया रहैक, अर्थात हुनका लग में सेहो एकटा चोखा कचिया रहैक। प्रकाशनक पोथी 14 अध्याय के 17 पद में हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। आ पुनः और एकटा स्वर्गदूत जिनका आगे के ऊपर अधिकार रहनि वेदी में सँ निकललखिन, आर जिनका लग चोखा हसुआ रहनि ओकरा ऊंचा शब्द में ओ कहलनि, अपन चोखा कचिया लऽ कऽ धरती के दाखलता के गुच्छा काटि लिअ, किएक तऽ ओकर दाख पाक चुकल अछि। प्रकाशनक पोथी 14 अध्याय तकर 18 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। एकटा आर स्वर्गदूत जे स्वर्ग में छल हुनका आगिक ऊपर अधिकार रहनि जे स्वर्ग में रहैत, आ हुनका लग में एकटा बड तेज धार वाला कचिया रहनि। आर एकटा दोसर स्वर्गदूत जे वेदी में सँ निकसल छलाह हुनका तऽ आगिक ऊपर पूरा अधिकार रहनि, आर हुनका बड पैघ शब्द में सुर पाड़लाह, आर हुनका लग में बड तेज धार वाला कचिया सेहो रहनि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम पवित्र पोथीक अध्ययन में देख रहलहुँ हैं। आ ओहि धरती परक चीजक जौर कर दैत छलाह। दोसर गप में ओ धरती परक चीज वस्तु के जौर करैत छलखिन, किएक तऽ हुनक अंगूरक पूरी तरह पाइ गेल रहै, किएक हुनक अंगूर बहुत ठीक रीति सँ पाकि गेल रहनि। एकरा पवित्र स्थान में स्वर्ग में छल, अर्थात मंदिर। ई तऽ पूर्णान्यक हिसाब सँ चिन्हल जाइत अछि, ई तऽ कलिसिया नहि अछि। तेज कचिया अर्थात हसुआ न्यायक दिस इशारा करैत अछि। हुनक अंगूरक सबटा बात पूर्णतः पाकि गेल अछि। दोसर गप में हुनक अंगूरक सबटा भाग पूर्णतः पाकि गेल छनि, ओ तऽ एकदम सूख गेल अछि। एहि बातक समाद दऽ दियौक, ई तऽ एकटा परिवर्तन भऽ रहल अछि, अर्थात ई एकटा परिवर्तन छल जे युद्ध कला के सेहो परिवर्तित कऽ दैत अछि। और एहि तस्वीर के एसाया दऽ रहल छथि। एसायाक पोथी तकर 63 अध्याय 1 पद सँ लऽ कऽ 6 पद में अहाँ एहि बातक देख सकलहुँ हैं। ई के छथि जे एदोम देशक बोसरा नगर सँ बैजनी वस्त्र पहिरने चलल आबि रहल छथि, जे अति बलवान आर भड़कीला पहिरावा पहिरने झुमैत चलल आबि रहल छथि। एसाया एहि तरह एहि बातक बड़ स्पष्टता के साथ हमरा सबक सन्मुख में राखि रहल छथि। ई तऽ हमही थिकहुँ हैं जे धर्म सँ बाजैत और पूरा उद्धार करबाक शक्ति राखैत छी। अहाँक पहिरावा किएक लाल अछि? की कारण अछि जे अहाँक वस्त्र हौद में दाखक रौंदो बलाक वन समान अछि? हम तऽ असगरे तेज में दाखक रौंदैत छी और देशक लोक सँ केओ हमर साथ नहि देलक। हाँ, हम अपन क्रोध में आबि कऽ हुनका रोनि देलियनि और जला कऽ हुनका लथाड़ देलियनि। हुनक सोनितक छींटा हमर वस्त्र पर पड़ल अछि, एहिसँ हमर समस्त पहिरवा धब्बादार भऽ गेल अछि, किएक तऽ बदला लेबऽ के दिन हमर कोन छल। हमर छोड़ावल गेल प्रजा बच बरखा आबि गेल अछि। हम खोजलहुँ हैं, मुदा केओ सहायक देखाई नहि बढ़लाह। हम एहिसँ अचंभा सेहो कयलहुँ हैं जे केओ सम्हार वाला नहि रहैत, अर्थात केओ एहिठाम सम्हारऽ वाला नहि रहैत। तहन हम अपने भुजाक बल सँ उद्धार कयलहुँ। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि एसाया बड स्पष्टताक साथ ओहि बातक स्पष्ट कऽ रहल छथि, और हमर जलजलाहट हमरा सम्हारि कऽ राखलक। अब हमरा लोकनि आखिरी पद अर्थात छठम पद के देखब जे एसायाक पोथी सँ हमरा लोकनि लेलहुँ हैं। हाँ, हम अपन क्रोध में आबि कऽ देश देशक लोकक लताड़नाइ और अपन जलजलाहट सँ हम हुनका मतवाला कऽ देलियनि और हुनक सोनितक भूमि पर बहा देलियनि। ईसायाक पोथी 63 अध्याय 1 पद सँ लऽ कऽ 6 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। एहिठाम जे तस्वीर अछि ओ स्पष्ट तस्वीर प्रभु यीशु मसीह के दोसर आगमनक छनि। अब आजुक अध्ययन हमरा एहिठाम अहाँ समाप्त करबाक आज्ञा दिअ। दोसर दिन दोसर कार्यक्रम में अहाँ से पुनः भेंट हैत। प्रभु यीशु मसीह के नेह अहाँ सबहक जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।